बिहार बोर्ड के साइंस के टॉपर प्रिया ओवरऑल टॉपर बनलखिन। बिहार बोर्ड साइंस स्ट्रीम के टॉपर प्रिया ओवरऑल टॉपर बनलखिन हँ। राज्य संपोषित SM+2 Hartand पश्चिमी चंपारण के छात्री प्रिया जे छै से 500 में से 484 अंक हासिल कए कऽ जे छै से बिहार के अपन जे छै से टॉपर के लिस्ट में नाम अपन सम्मिलित सबसे टॉप में जे छै से कभी प्रिया जायसवाल सबसे ऊपर में। यदि आर्ट के दूगो छात्रा छथिन टॉपर में, जे दुनू के अंकिता कुमारी आ साकिब, जेकि अंकिता कुमारी वैशाली छथिन और साकिब उच्च आओर साकिब शाह छथिन उच्च विद्यालय करोष्ण बक्सरसँ। तऽ ई टॉपरके हमसभ नाम केलहुँ। यदि प्रिया जायसवालके टॉपरके पश्चिमी चंपारण छथिन, हमसभ जे हमसभ कहिए देलहुँ तऽ लगातार हमसभ बिहार बोर्डके टॉपरके बात करब आओर अहाँके उत्क्रमित विद्यालयके यदि आर्ट्सके टॉपरके बात केलहुँ, हमसभ पूरा ओवरऑल यदि बात केलहुँ, यदि रिजल्ट यदि हमसभ सामने देखलियै हँ तऽ 2% लड़कासँ लड़कीके परसेंटेज ओवरऑल यदि कम्युनिटीके बात कयल जाय तऽ 2% जे छै से बेसी लड़की पास भेलखिन हँ। टोटल कतऽसँ के पास केलखिन हँ, ई पूरा वीडियो अहाँ सब देखू। धन्यवाद सब गोटाके, फेर भेटै छी किछु। ई ई जे बुलेटिन यऽ हमर सबके स्पेशल फॉर मिथिला समाचार, हमसब गोटा अनलहुँ अहाँके पूरा टॉपरके हम अहाँके नाम कहब, परसेंटेज कहब, कोन इसकुलसँ कहलखिन हँ। मधुबनियोके जे टॉपर छथिन बच्चा टॉप 5मे, हुनको तीन तेसर साइंसमे तेसर हुनको जगह छै सृष्टि कुमारीके। धन्यवाद सब गोटाके, अहाँ देखैत मिथिला समाचार। सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार ऑन the YouTube. Manish Jha Manish Mithila समाचार प्लस मनीष झा पेज, चारू पेज पर जे ब्रेकिंग न्यूज लए कऽ आयल छी, बिहार इंटरमीडिएट एग्जाम प्लस जे छै से अहाँके सुरभि हत्याकांडमे परसू खना जे छै से दिनके तड़के 2:30 बजे जे घटना भेल रहै अहाँके आयशा हॉस्पिटलके मलकानिके, जे छै दिन दहाड़े सात गो गोली लगलै आ तकर बाद जे छै से एक घंटाके बाद हुनकर मौत भऽ गेलै। ओहिमे पति सहित 5 गो हॉस्पिटल स्टाफके गिरफ्तारी भेलै। संदिग्ध मामला रहबे करै, कियाकि जाहि हिसाबे हॉस्पिटलमे घटना भेल रहै सुरभिके, हॉस्पिटलके एहन हुनकर चैम्बरमे जाकऽ गोलीकांड भेल रहै, 7 गो फायरिंग भेल रहै आओर सबसँ बड़ा बात जे छै जे ओहिठमा फायरिंग भेल जाहिमे CCTV camera नहि छै। परिवारके अपन नजदीकी लोकपर हुनकर पिता जे छै से एफ I R Agamkuan थानामे केने रहथिन आ नजदीकी लोकपर अहाँके संतुष्टि रहै, तऽ ओहिपर जे छै से पटना पुलिसके कामयाबी छै। सङ्गे सङ्गे आब हमसभ टॉपरके बात करै छी। प्रिया जायसवाल बेतियासँ जे छथि, 96.80% साइंस टॉपर रहलथि। तऽ दोसरके जे टॉपर जे कॉमर्समे जे महिला बच्चा रहलथि, रोशनी कुमारी 95%, अंकिता कुमारी 94.60 परसेंटेज। यहाँ तक कि बहुत सारा फोटो इहो वायरल भऽ रहल छै, मैथमे लोकके 100मे 100 मार्क सेहो भेटलै हँ। तऽ बिहार इंटरमीडिएटमे लगभग हमसभ भोरोमे कहलहुँ अपन लाइवमे, 13 लाख लगभग बच्चा जे छै से छात्र प्लस छात्रा मिलाकऽ 13 लाख बच्चा अहाँके एडमिट एग्जाम देने रहथि। छिया टोटल यदि परसेंटेजके बात करबै, यदि टोटल परसेंटेजके बात करबै तऽ कुल 86.50 परसेंटेज औसतन प्रतिशत पास भेलै। आओर बिहार बोर्डके इंटरके रिजल्ट जारी भेलै, जाहिमे आर्टके यदि बात करबै तऽ 82.75 परसेंटेज, मतलब 100मे 82.75 परसेंटेज लोक जे छै से आर्टमे ऑल बच्चा पास भेलै। कॉमर्सके बात करबै तऽ सबसँ बेसी अहाँके 94.77 परसेंटेज कॉमर्सके बच्चा पास केलकै। आओर साइंसके बात करबै तऽ 89.5%। साइंस सेकेंड पोजिशन पर, कॉमर्स फर्स्ट पोजिशन पर आओर आर्ट थर्ड पोजिशन पर। तऽ तीनू के एवरेज यदि निकालबै तऽ कुल जे छै 86.50%। लेकिन 2024के यदि बात करबै हमसभ, यदि बिहार बोर्डके रिजल्ट अहाँ यदि देखने हैब, पिछला सालके यदि रिजल्ट देखने हैब, तऽ जे हिसाब बिहार बोर्डमे पिछला साल 2024के यदि बात करबै तऽ 2024मे जे परसेंटेज रहै, एहि एहि बेरका परसेंटेजसँ सन्तावन 0.57 परसेंटेज बेसी रहै। ग्रामीण इलाकाके बात करू या अहाँके अरवल जिलाके बात करू या बिहार शरीफके बात करू, तऽ बिहार बोर्डके जे टॉपर छथिन रोशनी कुमारी, ओ ओ जे छै से टेम्पू चालकके बेटी छथिन आओर बिहार इंटर परीक्षामे हुनका 475 नंबर भेटलै हँ, जे हमसभ कहबे केलहुँ अहाँके टॉपरमे। दोसर बात करू, अरवलके आकाश कुमार बिहार बोर्डके सेकंड टॉपर बनलखिन हँ, जेकि अहाँके जिनकर घर जे सोनभद्र बजी सूरजपुर प्रखंडके अन्तर्गत मग्घा बीघा गाँव निवासी आकाश कुमार विज्ञान संघके पूरा राज्यमे दोसर पोजिशन, अपने गाँवके नाम रोशन केलखिन हँ, बल्कि जिलाके नाम भी रोशन केलखिन हँ। अरवल जिलासँ आकाश कुमारके 480 अंक यानी 96 परसेंटेज हासिल भेलै। साइंस स्ट्रीममे ओवरऑल दुनू तरफसँ वे राज्यके सेकंड टॉपर छथिन। आकाश ने साबित कए देलखिन कि ग्रामीण क्षेत्रोमे लोक रहि कऽ जे छै से बच्चा जे छै से परीक्षाके पास कऽ सकैए। बिहार बोर्डमे सिमतुलासँ कोइ कोइ टॉपर नहि छै। बिहार बोर्डके 2025के रिजल्ट घोषणा भेलै, लेकिन टॉपर्स फैक्ट्री कहै जाने वाले, टॉपर्सके फैक्ट्री कहै जे जमुई जिलाके सिमुतला आवासीय विद्यालयमे एक बार फिर निराशाके सामना भेटलै। अहाँके एक पाँचोके पाँचो टॉपर जे छै से ई विद्यालयसँ, सिमुलतला एगो जे छै से अहाँके जमुई जिलाके इसकुल छै, ओहिठमासँ हर बेर टॉपर रहै छै, लेकिन एहिबेर ओतुका बोहनी बटा नहि भेल। 12वीं कम्पार्टमेंट एक परीक्षा कब हेतै? ई अखन 1 अप्रैलसँ लए कऽ 8 अप्रैल तक 2025 मे अहाँके जे भी बच्चाके सप्लीमेंट्री लगलनि हँ, हुनका जे छै से स्क्रूटनी के परीक्षा जकरा कहै छियै, अहाँके कम्पार्टमेंट जकरा कहै छियै, तऽ ओ अहाँके 1 से 8 अप्रील तक हेतै। 12वींमे कमांड 2000 फॉर्म भरि सकै छी आओर विशेष रूपसँ स्टूडेंट पर एकसँ अधिक विषयमे स्क्रूटनीके आवेदनके विकल्प चाहै छै, तऽ अहाँ जे छै से फॉर्म सबमिट कऽ सकै छी आओर कोनो भी तरहके चैलेंज वगैरहके बात छै। बिहार बोर्डके टॉपरके हमसभ बात करब तऽ जे कहबे केलहुँ, अहाँके छिया पंजाब रोशनी कुमारी फर्स्ट, जे कतुका छथि, हाजीपुर, वैशालीके। ई हम अहाँके कॉमर्सके टॉपरके बात कए रहल छी, जे कॉमर्समे जे परसेंटेज वाइज, रैंक वाइज यदि हम बात करब तऽ रोशनी कुमारी, जे एल कॉलेज, हाजीपुर, वैशाली, 475 नंबर। अंतरा खुशी, एस एन सिन्हा कॉलेज, औरंगाबाद, 473 नंबर। सृष्टि कुमारी, आर के कॉलेज, मधुबनी। सृष्टि कुमारी आर के कॉलेज मधुबनीके बच्चा छथि, अपन मधुबनीके जिलाके नाम सेहो रोशन केलथि हँ, जे तेसर पोजिशन हुनका भेटलै हँ बिहार बोर्डमे अहाँके सृष्टि कुमारीके आर के कॉलेज मधुबनीके ई छात्रा छथि। 471 नंबर हुनका भेटलै हँ। निशांत राज, उत्कृष्ट मध्य विद्यालय, लोरियाके, 471 नंबर। निधि शर्मा, फारबिसगंजके, 470 नंबर। अदिति सोनकर, सासारामसँ, 470 नंबर। अंशु कुमारी, जे डी कॉलेज, आरा, भोजपुरसँ, 469 नंबरके संगे 93.8 परसेंटेजके बात करू। फेर हमसब यदि साइंसके टॉपरके यदि बात करू, जेनाकि हमसब कहबे करै छी, शुरुआत केलहुँ खबरके, प्रिया जायसवाल, गवर्नमेंट राज्य संपोषित एस एम +2 कॉलेज, हरनाठी, पश्चिमी चंपारण, 484 नंबर, 96.80 परसेंट। आकाश कुमार, एस के स्मारक, अरवल, 480 नंबर, 96%। रवि कुमार, पटना कॉलेज स्कूल, पटना, 478 नंबर। उन्नति उत्क्रम विद्यालय, जमुई, 470 number. Prashant Kumar, APM college, Lalganj, Vaishali, 477 number. Atul Kumar Maurya, S college, Bhabua, Kaimur, 476 number. Ankit Kumar Jha, GD college, Begusarai, 476 number. वर्षा रानी, श्याम उच्च मध्य विद्यालय, बी कोठी, 476 नंबर। ई हमसब साइंस और कॉमर्सके टॉपरके बात केलहुँ। आब हमसब अबै छी आर्टके टॉपरके। आर्टके टॉपरके यदि पाँच गो बच्चाके हमसब नाम लेब, जेनाकि कभी कभी महिला, लड़की सबसँ ऊपर अंकिता कुमारी, राजकीय बी एन उच्च विद्यालय, सेहन, वैशाली से ही छथि, 473 नंबर, 94.65%। दोसर साकिब शाह, उच्च विद्यालय, बक्सरसँ, 473 नंबर। अनुष्का कुमारी, आर एन इंटर कॉलेज, मुजफ्फरपुर, 471 number, फेरसँ वएह पोजिशन पर, सेम परसेंटेजमे। रोकिया फातिम, बी एन हाई स्कूल, बेगूसरायसँ। रैंक 3 पर आरती कुमारी, गांधी स्मारक सीनियर साइंस एस एम सारण से, 470 नंबर। सानिया कुमारी, उच्च माध्यमिक विद्यालय, सोनपुर से, 470 नंबर। अंकित कुमार, ज्ञान भारती उच्च विद्यालय, जगला गया, 470 number. Anshu Rani, S M college, Masaurhi, Patna से, 469 नंबर, 13। चंदमनी लाल, राजकीय शिवानंद मध्य विद्यालय, मुरौल, मुजफ्फरपुर, 468 number. Rishu Kumar, GD college, Bakhtiyarpur, Saharsa, 468 number. Sanjana Kumar, उत्कृष्ट मध्य विद्यालय, मोतीपुर, मुजफ्फरपुर, 468 number. तनु कुमारी, गांधी उच्च विद्यालय, घोंगड़ी, पूर्वी चंपारण, 468 नंबर। अर्चना मिश्रा, जिला स्कूल, गया, 468 नंबर, मतलब कि 93.60 परसेंटेज। ई हमसब टॉपर बच्चा, हम बच्चिकाके बात कहलहुँ, जे कि बिहार बोर्डमे स्ट्रीममे लड़के लड़केके प्रतिशतके यदि बात करबै तऽ लड़कियों के पास प्रतिशत 91.29 परसेंटेज। यदि लड़कीके बात करबै तऽ 91.29% बच्चा पास केलखिन। स्ट्रीम साइंसमे लड़कोके यदि बात करबै तऽ 88.63 परसेंटेज जे छै से अहाँके लड़का जे छै से पास भेलथि। साइंसके हम सिर्फ बात केलहुँ, बात गौर करबै, सेम स्ट्रीमके यदि बात करबै, सेम फैकल्टीके, तऽ लड़कियों का 91.29 परसेंटेज बच्चा पास आउट भेलै हँ आओर स्ट्रीम साइंस लड़काके यदि बात करबै तऽ 88.63 परसेंटेज बात करबै। वैटमे यदि 12वींके बी वोकेशनल रिजल्ट कैसा, वोकेशनल विषयमे की रहलै, तऽ स्टूडेंट 129 गो रहथि, कोनो उत्तीर्ण 117 गो भेलथि, कोनो अनुत्तीर्ण 12 गो भेलथि, कोनो जे पास आउट भेलथि 90.70 परसेंटेज, लड़कियों को उत्तीर्ण परसेंट 91%, लड़कियों का 88.9 परसेंटेज। बिहार बोर्डके रिजल्टके हमसब बात कऽ रहल छी तऽ 37 दिनमे जारी भेलै बिहार बोर्डके रिजल्ट। टोटल बच्चा यदि बात करबै हमसब, 12,80,211 गो छात्रा इंटरमे एग्जाम देने रहथिन, जाहिमे कुल प्रतिशतमे गिरावट एलै। हमसब पहिने कहि रहल छी, बिहार बोर्डके रिजल्ट थोड़ा गिरले हँ। पिछला सालके हिसाब, 2024के हिसाब, 2025 थोड़ा गिरले हँ। एहि साल कुल प्रतिशत यदि बात करबै, पिछले सालके 87.21 प्रतिशतके तुलनामे, पिछला साल 87.21 परसेंटेज 2024मे, 2025के यदि बात करबै तऽ ई गिर कऽ आबि गेलै हँ 86.50 परसेंटेज, जेकि परसेंटेज यदि बात करबै तऽ अहाँके 50 आओर 0.69 परसेंटेज जे छै से पिछला सालसँ रिजल्ट खसलै हँ। बिहार बोर्ड इंटर रिजल्टमे यदि फर्स्ट डिवीजनके कते पास केलखिन, तऽ 5,08,540 गो बच्चा फर्स्ट डिवीजनसँ पास केलकै हँ, जाहिमे प्रथम श्रेणीमे कुल छात्र 5,08,000, द्वितीय श्रेणीमे 5,77,002 गो आओर तृतीय श्रेणीमे 91,788 अहाँके जे छै से फर्स्ट डिवीजनमे जे पास भेलखिन, तकर हमसब जे कहलहुँ। लड़के आओर लड़कियोंके यदि बात करबै तऽ लड़कियाँ जे छै से उपस्थिति भेलखिन 6,37,797। उत्तीर्ण कते भेलखिन 5,59,097। उत्तीर्ण प्रतिशतके यदि बात करी 87.67% लड़के ई परसेंटेज भऽ गेल लड़कियाके। आ लड़कोके बात करबै, बच्चाके यदि बात करबै तऽ उपस्थित भेलखिन 6,42,414, जाहिमे उत्तीर्ण भेलखिन हँ 5,48,233 आओर प्रतिशतके यदि बात करी तऽ 85.34 परसेंटेज लड़के। आब एहियोमे गेन देखियौ, 2%के, 2%सँ बेसी, 2.32 परसेंटेज जे छै से लड़कियाँ बेसी उत्तीर्ण भेलै हँ लड़काके अपेक्षा। तऽ जेनाकि टॉप हमसभ बात केलहुँ, टॉप 5मे लड़कियाँ परसेंटेज कम्युनिटी यदि परसेंटेजके यदि बात करबै तऽ लड़काके परसेंटेज छै 85.34% लड़का पास भेलै। लड़कीके परसेंटेजके बात करबै तऽ 87.67% लड़कियाँ पास भेलै हँ। तऽ एहिसँ मालूम पड़ि सकैए जे ग्रामीण इलाकाके हो या देहातके इलाका हो या सुदूरके देहातके बात हो, लड़कासँ बेसी परसेंटेज वाइज उपस्थिति रहलखिन। आओर सङ्गे सङ्गे टोटल यदि वोटसँ जे कहै छी, टोटल यदि परसेंटेजके गेनके यदि बात करबै तऽ 2.34 परसेंटेज जे छै से बेसी पास भेलखिन हँ लड़की लड़काके उपेक्षा। आब हमसब बात करै छी आर्ट्स स्ट्रीमके लड़के कते परसेंट बात करी। आर्ट्समे लड़का शामिल भेलै 2,30,096, पास भेलखिन हँ 1,81,637, फेल भेलखिन हँ 48,000। आ फेलके हमसब बात करै छी, 48,459 गो बच्चा अहाँके फेल भेलै हँ, पास भेलै हँ 78.94 परसेंटेज आर्टमे। दोसर जगह हमसब बात करी कॉमर्सके स्ट्रीममे यदि बात करबी तऽ शामिल भेलखिन 11,859। कॉमर्स स्ट्रीमके यदि बात करबै तऽ शामिल भेलखिन 11,859, पास भेलखिन 11,502, फेल भेलखिन 356 गो, 97 परसेंटेज। बिहार बोर्डके यदि 12वींके कॉमर्स स्ट्रीमके पासके बात करी तऽ कुल उपस्थिति 34,821, कुल पास 32,999 आओर फेल भेलखिन 1,822, तऽ कुल प्रतिशत 94.70%। धन्यवाद सब गोटा।